सूखी गेली पानी के बिना। ला ना बौआ पानी, देखै छी झाड़ आबे सब तऽ रहल सुखल छै। माय गै, बकरी पूजा खा लेले पत्ता सब गै। देख, कई दिन से तू रहले एकदम परेशान परेशान, आ हमहूँ बीमार से देखै छी सूखि गेली पानी बिना। पानी तऽ माय हम दैते रहै छियै, बकरी सब आबि के खा जाइ है। अहूँमे दऽ। माय गै, कह न। कहलो भैया कतऽ गेलो? केकर नाम ले लेले है तू न जानै छी? हो तू कतौ आवारागिरी करैत बौआइ ढनाइ, ओकरा कोनो फिकर है से ओ घरे रहतै? माय गे, भैया के हमरा से कोनो दिक्कत होय है? हमहूँ तो तोहर एगो बेटी छियौ ना, तो फेर उ कैला हमरा शादी खातिर टॉर्चर करैत रहे हो? हे बेटी, तू कैला ओते टेंशन लैत रहै छी? गे, जाले हम जिंदा छी ना ताले ओकर बस कहियो न चलती घरमे, बुझली कि न बुझलियै? हम जे चाहबै ना सेहे तोरा होतै। हम जाले जिंदा छी चाले तू हमरा हिसाब से रह, मरि जबी तऽ सोचल जाते। नहीं माय, तेहन बात नहीं है। कते दिन से देखै छियै ने भैया हमरा पर झझैके से बोलैत रहे है, ताहि लागी पुछलियो। गे बेटी, कथी लागी ओते रहै छै तू चिंता में डूबल? गे, तू कथी छै नहीं छै से हम बुझै छी ना, हम समझै छी ना। ओकर चिंता नहीं कर, ओकर बात छोड़, काम कर। ला बेटी, हम कऽ दै छी। ई कॉल आँय? अइयो बैठल छै माय, बड खुशी के बात है। कथी कहियो? खुशी के बात? हाँ। कथी भऽ गेल? ए बौआ, तोर जीवन बन गेलो, जीवन बन गेलो तोर। कथी भेलै से कह खोल के, कथी लागी ओते छै अथी होइल? ये माय, ठसकी के रिश्ता पक्का कर देलियो, बुझली? लड़का देख के लियो। केकरा से पूछ के रे? केकरा से पूछ के? हम ओकर भाई न छी, तोर बेटा न छियो, पूछे पड़ती केकरो से हमरा? अच्छा, रिश्ता फिक्स कर देली? हाँ। तो कह, केहन घर दुआर है, केहन गृहस्थी है, केहन लड़का है, कहबे तब ना। सब बात तोरा बताबै छलै। बड़ी शान के कोठा के घर है, आ गृहस्थी के बात कर ले, खेत पथार के कमी नहीं, आ लड़का भरि दिन बैठले रहै छै माय, बैठले। आय? हाँ। त कमाइ छै के बैठले रही त? बौआ सुन, देख माय, लड़का बड़ा शान के है, बुझली? बस एके गो कनिका है, धन भी बहुत है, खाली चले न सकै छै लड़का, बुझली? व्हील चेयर पर रहै छै बैठल भरि दिन। अरे बम बम, हम कहै छली तू काम धंधा करे में कोरिया छै, आसकती छै, लेकिन हमरा बेटी के बारे में तू बुरा सोच सकै छै एगो भाई भ के, से हम कहियो न उम्मीद कैले रहली रे बौआ तोरा से। बहुते धनिक है बात। धनिक है, देखो धनिक लग हम चटबै आय। अरे ई तऽ बुझबे ना खर्चा ऊपरे चुप ऊपरे ने बेटी, तू कथी लागे ओतऽ देखे छै? देख बम बम, हम कोनो लांगर लूल कुश केना से हम अपन बेटी के बियाह नहीं करबै। वैसे भी हमर बेटी कोनो भागल नहीं जाइ छै, ओकर उम्र नहीं बहुते भऽ गेलै। अच्छा। बुझली? गरीब छी लेकिन स्वाभाविक आदमी छी। आ 10 लाख रुपया जे लगतौ दहेज में, तऽ कहाँ से लेबही? आइ हो, तू कनी पैसा के खातिर हमर जिंदगी बर्बाद कर छ कहत आइ? तोरा एको रत्ती शरम नहीं भेला बोले छै एना से? ए, तू ओते हमरा लग जबान न लड़ो, बुझले? हम बात फाइनल कऽ के आयल छियै, पूरा देखा सुनी हो गेलै, सब बात फाइनल है। अभी तोरा करे पड़तो ओकरे से शादी, तऽ करे पड़तो। हे, तो हमरो के फैसला सुन ले, बुझला? हम मर जेबै लेकिन बियाह नहीं करब, बुझला? ए, ज्यादा जिद न कर, समझा दे माई एकरा। अरे ठीक है, तो कहै छु अपना पैर पर अपने कुधारी चला ले। एगो बात कह त भैया, तोरा हमरा से कोनो पर्सनली दुश्मनी ह जे तू एहन लड़का हमरा लग खोज देला? हे बम बम, उ एकदम ठीक बात कहै छु कि तू कथी ओकरा जले बात कैले नहीं कैले, उ सब से हमरा दुनू मतारी बेटी के कोनो लेना देना नहीं है, बुझले कि ना? देख माई, अभियो तोरा हम कहै छियौ, हमर बात जे वहाँ फेल भेलौ ने, तऽ तोरो ठोठी जाइत के मारि देबौ, कहि दै छियौ। हे, एगो बात सुन ल, अगर हमरा माय के कुछ भेले ना तो तोरा हम थोड़ी। चुप, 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 चुप कि ना? कहि दै छियौ, समझा ले। अच्छा, नहीं सुनै गेल छी तू रे बात तू रे। नहीं छौ, हम कोनो ओकरा लेल बुरा सोच के एलियै? ओहन घर ओकरा मिलती न कहियो जीवन में। कोन उपाय लगाऊ हम? रे चंदन बौआ रे, बाहर आ ना रे। ए, सुनै छा? हाँ दीदी, बोल न, कथी भेलो? कहलियौ, घर में सुतल छला कि मोबाइल चलबै छला? नहीं दीदी, लैपटॉप चलबै छलियै, ओहिमे कुछो कुछो पढ़ै छलियै। कहलियौ कथी पढ़? जन सब ला दौड़ैत दौड़ैत हम थाकि गेलियै ग। देख, अभी तक खेत में 10 गो जन पहुँचलो कि नहीं पहुँचलो, आ एक डोलो पानियो न जिह। नहीं दीदी, अभी जाए पड़ता है? कनी देर में जेबै तो नहीं होता है? कनी देर में ना, अभी ते तोरा जाय पड़तो खेत। देख ना, अभी खेत के एगो जन पहुँचले। जन सब होइ छै कोढ़िया, बैसल हेतै आड़ि पर, बनि लऽ लेतै भरि दिन के। देख आ, तब फेर तू चलि अबियही। अच्छा ले, आब तो कहै छी तऽ हमरा जाए पड़तै। तऽ ले जाइ छियौ। लेन तऽ जो ने, तू देख लीह आ फेर चलि आबिहे, तब हम घरके काम काज सब देखै छी। हेतै हेतै, ले ले, जाइ छियौ। जो, गहूँम लारि दै छियै। हाय, घर के लागी, अपना भाई के लागी हम कथी कथी नहीं सोचली। बेटा बन के हम सब कुछ कैली, लेकिन लास्ट में ओकरा आर लागी हम ही बोझ भऽ गेलियै। भगवान, कोन कसूर छलै हमर से हमरा लागी हमर भाई अपांग लड़का खोजे गेलै? की धार बिगाड़ केने छलै हम अपना भाई के? ऐसे बढ़िया अपांग लड़का से शादी करे से अच्छा हम मर के ने जाओ। हम कोन कसूर के लिए भगवान से हमरा ई दिन देखबै छी? बचपने से हम अभी तक दुखे काटि काटि के अपन माय आ भाई के पालै छी, तबो भी हमरे दुख नहीं। आब हम नहीं जी सकै छियै। भगवान, जे भी हमरा से गलती भेल हमरा माफ करब। हम आबि रहल छी अहाँके पास। ठोकना। छोड़ू हमरा, मरद दू। केला पकड़ ले हमरा। ए, अहाँ पागल छियै? आत्महत्या केला करै छियै? बता भऽ गेल छी की? हाँ, हम बता भऽ गेल छियै। हमरा मरे के सिवा कोनो रास्ता नहीं देखाए। मरे तू, केला हमरा बचौले? छोड़ो। यौ, अहाँ पागल छी? अहाँके भेल की से पहिने कहू तऽ। ई मरि जेबै तऽ कथी अहाँके समस्या समाधान भऽ जेतै? की हम अहाँके अपन समस्या बतायब तऽ कि अहाँ हमरा समस्या के समाधान कऽ देबै? हाँ, हम कऽ देब। पहिले अहाँ अपन समस्या तऽ बताबू, कथी भेल ग? केला अहाँ फांसी लगै छी? पागल बता। अहाँके थावे हमर भाई अपांग लड़का जे रहे हमर शादी करे ला चाहिए, अते कसाई भऽ गेलै। हम नहीं चाहे छी कि हम ओकरा से शादी करू, लेकिन हमर भाई हमरा जबरदस्ती शादी करा रहल है। हम कथी करिए? हमरा मरे दू, बुझलिए? तऽ की? हम नहीं जीबै। अहाँ मरि जेबै तऽ अहाँके ई समस्या समाधान भऽ जेतै? तऽ की अहाँ हमरा से शादी करबै? मरबै नहीं तऽ? हाँ, हम शादी करबै, लेकिन अहाँके हम मरऽ नहि देब, बुझलियै? चुप। नहीं, अहाँ हमरा बचावे लागी झूठ बोल रहल छी। अहाँ कतऽ, हम कतऽ? अहाँ कतऽ अमीर, हम कतऽ गरीब। अहाँके घर में नौकरानी बन के काम करे वाली लड़की से अहाँ शादी करब? नहीं, ई नहीं भऽ सके, कहियो नहीं भऽ सके। अहाँ झूठ बोल रहल छी। सबसे नीके गोर लाग छी, हमरा मरे दू। अहाँ तऽ हमरा पर विश्वास करू, प्रॉमिस कहै छी, अहीँसँ हम शादी करब, अहाँके सिवा ककरोसँ नहि करब। हे, हम अहाँके गोर लागि के कहै छी, हमरा एते बड़का सपना नहीं देखाओ। अगर झूठ बोलै छी तऽ अभिये कहि दू। गोर लागि छी हम अहाँके, प्लीज झूठ नहीं बोलू ना। यौ पागल, अहाँके हम झूठ कहै छी? अहाँ देखू तऽ, ककरोसँ देखैमे खराब छी? कते सुन्दर छी। हम अहीँसँ शादी करब। हँ, लेकिन एगो बात, हमर एगो शर्त है कि हम अहाँ प्रेम करै छी ई बात केकरो गाँवमे नहि जानकारी होइके चाही। अपना दुःख होतै, केकरो कानो कान खबर नहीं हेतै। आब तऽ एहन गलत कदम तऽ नहि ने उठेबै? नहीं नहीं नहीं, आब नहीं उठेबै। चलू चलू। हाँ, हेलो, कथी कहै छै भैया? आ तोरा कई बेर कहलियो कि तू जतऽ कहै छह ओतऽ हम शादी नहि करबो न। हम जब करबो तऽ ओहि लड़की से शादी करबो जकरा से हम प्यार करै छी न। हम न तऽ न करबो शादी हम। हो, तू ओते दान दहेज के लागि तू कैला टेंशन लै छ? हम तोरा कमा के देबो न। तू बाते नहीं बुझ, हमर जिंदगी के सवाल है ना वो। देखो, तो घरे हमरा आबे दा या ना आबे दा, हम कतौ दोनों प्राणी हम जिंदगी काटि लेबै ला। बोलो। दोसर टेंशन न दा, ऑलरेडी हमरा टेंशन न भला। फोन रखा। घरोके लोग हमर एक रत्ती बात न बुझी है। विदेश कमाइत रहे तऽ बात बुझे, आब वो बात न बुझी हब हमर।